ओ उजरे के आवाज। हँ, लाइवमे आब लाइव। ना हँ, आब। अहाँ जते गोटा लाइवमे एहिसँ पहिने आयल रहियै, ओ कनि नेटवर्क डिस्टर्बके वजहसँ हमरा आगे नेटवर्क कटि गेल रहै। तऽ अहाँ जल्दीसँ जल्दी फेरसँ अहाँ ज्वाइन भए जाउ। जकरा कनि हमरा जे दिक्कत भेलै, ओकरा हमरा क्षमा प्रार्थी छी। कहलकै एहिठाम हमरा जते गोटा लगा लियै, कमेंटो आयल रहै। ओतऽ नीलम मेहताके नामसँ ओकरो हमरा पेड़ लगा देने रहियै। सुरेश मेहताके नामसँ आयल रहै, ओकरो पेड़ लगा देने रहियै। तऽ आओर अहाँ जते गोटा छियै, जल्दीसँ जल्दी अहाँ ज्वाइन भए जाउ। एतऽ कथी कहै छै, राम जानकी मंदिर, भोगरा नरसिंह गोपलिका फूल चौक के नीचा में जे राम जानकी मंदिर रहे, ओकर नीचा, ओकर प्रांगण में जे पेड़ लागल यऽ, लिस्ट कराल छै, लिस्ट, लिस्ट कराल छै, लिस्ट, लिस्ट, लिस्ट एलै। लाइव छ? हँ, ल लिस्ट के आधार में जे काम होइत रहै, तऽ हमरा आर लगभग लगभग लिस्टोमे बहुते अगाड़ी पुगि गेलियै। आब एहिठमा से हमरा अगाड़ी बढ़ि रहल छी। एहिठमा राम जानकी मंदिर लग पेड़ भए गेलै लगभग। हमरा एहिठमा देखू, पेड़ कते छै। साउंड कम कर। चल। ठीक छै। ओने जेबा। एकटा बाइक ले, हटि गेलै। हम लै छियै ने। चल, तो आर बैठ। बाइक पर जेबा। वीडियो स्टार्ट करबा। चल, तो तू स्टार्ट कर ना, हमारा बोल दै छियै। तऽ जते गोटा जे छै, जे लाइवमे नहि देख सकबै, ओकरा हमरा लागि तऽ वीडियो शूट करि रहल छी। तऽ ओकरा लागि हमरा आरू वीडियो क्लिप बना कऽ, ओकरा लागि हमरा पेड़ लगा कऽ, हमरा पेड़ लए लेना छै। गाड़ी पर से निकलि गेल छै, तऽ ओ पेड़ लए कऽ हमरा आरू कमेंट करि कऽ अहाँ आरके वीडियो पोस्ट करबे करबै। तऽ ओ वीडियो अहाँ आरू यूट्यूब पर आबि कऽ लाइव देख सकै छियै। अखनी जे हमरा इंस्टेंट जे लाइवमे छियै, जे लाइवमे इंस्टेंट पेड़ लगाबैके लिस्टमे नाम चढ़ा कऽ हमरा राखबै। डॉट पेनो दए देब हमरा कोइ। डॉट पेन, डॉट पेन लए लेलियै। राम जानकी मंदिर के प्रांगण में जे हमरा पेड़ लगबैत रहियै, ओ सब लगभग लगभग सब पेड़ लागि गेलै। एहिठमा एहिठमा हमरा निकलि रहल छै एना। आब एतऽ राम जानकी मंदिर जे छै अगाड़ी, ओहिठमा हमरा लगा लेबै। सिटी तऽ लोड भए गेलै। छोड़ा, हम सब आदमी लोड भए कऽ निकलि गेल छियै। एहिठमा जतेक रहै छै, कते पेड़ लगालियै यऽ, लगभग लगभग सब पेड़ एहिठमा लागि गेलै। अहाँ जल्दी जल्दी कमेंट करू, इंस्टेंट सब्सक्राइब करि कऽ कमेंट करू। अहाँके नामसँ धरती पर जे एकटा पेड़ लागतै, तऽ बहुते बड़का बात छै। अहाँके नाम पर धरती पर पेड़ लागतै, जकरे कि धरतीके माताके लागि अहाँ एकटा बढ़िआँ काम करबै। तऽ हमरा एहिठमासँ निकलि गेली, एहिठमासँ निकलि गेल रहल छी। अहाँ दोसर मंदिरमे जा रहल छी। सार्वजनिक स्थलमे मात्रे पेड़ लगाबै, लिस्ट पर नाम चढ़ाबै। अहाँके डॉट पेन रखने छी। अखनी जे अहाँ कमेंट करबै, हमरा एहिठमासँ निकलि गेल छी, जकर नाम अखनी कमेंट हेतै, हमारे गाड़ी रोकि कऽ भी सेड है अंडर रेटेड सैमसंग। अहाँके पहिनुको कमेंट आयल रहै, अहाँके हम नाम पूछने रहियै, अहाँ नहि बताने रहियै। कोइ बात नहि, अहाँ धन्यवाद छै। अहाँ एहिसँ पहिने कमेंट करने रहियै, हमरा नेटके वजहसँ एहिठमा नेटवर्क, गाममे नेटवर्कके डिस्टर्ब होइ छै। अहाँके एनसेलके नेटवर्कके डिस्टर्बके वजहसँ हमरा आर जे अखनी पेड़ नहि लगबऽ सकल रहियै। तऽ हमरा लगालियै पेड़, लेकिन अहाँ आर लाइवमे नहि देखने हेबै। तऽ एहिसँ हुनका लाइव हमरा आरके वीडियो पब्लिश नहि भेल छै। वीडियो पब्लिश हेतै कनि कालमे, कहीं वाईफाईमे नहि छियै हमरा आर ओहन छै। अखनी अहाँ आर जे कमेंट कोइ करबै, जे कमेंट करबै, हमार सिटी रोकि कऽ, हमार सिटी रोकियो कऽ अहाँ आरके पेड़ लागल लागतै। रोडके साइडमे एहन ठप लागतै, अहाँके लोकेशन तक देखाबै। पेड़ बहुते लोड भए गेल छै। पेड़ लोड करि कऽ हमरा निकलि गेल छै। अखनी 8 आदमी हमरा आर वॉच करि रहल छै। अहाँ आर अपन नाम पर कोइ पेड़ लगबै लए चाहै छियै, तऽ अहाँ आर वन ट्री कमेंट करू। एहि 8 आदमीमे अहाँ आर वन ट्री कोइ कमेंट करू या वीडियोके लाइक करिके शेयर करि दियौ। वीडियोके लाइक करिके शेयर करि दियौ, जाहिसँ बहुत लोग देखे। सवेरे सवेरे हमार युवा सबके जे काम भए रहल छै, हमरा बहुत खुशी लागि रहल छै। तकर बाद कमेंट गेलै गुड के अंडर सैमसंग का। हमरा बहुते खुशी लागि रहल छै। पेड़ लोड कर, पेड़, ए पेड़ लोड कर और गाछी ले, रोक, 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 गाछी ले ना। हाँ, तऽ एहिठमा पेड़ बाँकी छै। रोक, रोक, रोक। एहिठमा पेड़ बाँकी छै। तऽ अहाँ एहिठमा अखनी कोइ कमेंट करबै, लाइव कमेंट करबै वन ट्री के, तऽ एहिठमा हमरा आरू अखनी पेड़ लगबल जेतै। तऽ अहाँ आर कोइ एहिठमा बाँकी छै, तऽ हमरा आर कमेंट करू। एहिठमा कमेंट करू जे अहाँ आर कोइ बाँकी छै। तऽ एहिठमा पेड़ छै और पेड़ हमरा घटि गेलै। पेड़ और आधा लगा लियै। 9 आदमी ज्वाइन भेलैए। लगभग लगभग 9 आदमी चलि एलै, ज्वाइन भए गेल छै। तऽ अहाँ आर ककरो लगबैके छै, तऽ एहिठमा पेड़ लोड करै छी आओर लगभग लगभग हमरा 100 100 पेड़ ओहि मन्दिरमे लगा कऽ एहिठमा निकलि गेली। एहिसँ पहिनो हमरा आर पेड़ लगाने रहियै। 5 आदमी एखनी लाइवमे छियै। तऽ जे आदमी अहाँ आर एखनी अपन नाम पर पेड़ लगबै लए चाहै, तऽ अहाँ जल्दीसँ जल्दी कमेंट करू। कनि नीक काममे, धार्मिक काममे अहाँ आर ज्वाइन भए जाउ, हमरा खुशी लागतै ई बातसँ। अहाँ आर जल्दीसँ जल्दी ज्वाइन होउ। कोइ अहाँ अपन नाम पर लगबऽ सकै छियै। 5 आदमी जे वॉच करि रहल छै, ओहि 5 आदमी कोइ अहाँ अपन नाम पर लगबै लए चाहै छियै तऽ कमेंट करू। हँ, अहिना अंडररेटेड सैमसंग अहाँ जे बनल छियै, अहाँ अहिना बनल रहू लाइवमे। लाइवमे बनल रहू। पेड़ एहिठमा लागि रहल छै। ई तोहर आईडी छौ? जते 6 आदमी छियै तऽ तकर बाद एहिठमा कोइ जे छियै अखनी जकरा जकर नाम पर पेड़ लगबै छै, हमरा देखियौ कते पेड़ राखने छियै। अहाँ सब कमेंट करैत रहू, देखू पेड़, देखू हमरा। कते पेड़ राखने छियै, ई सब गोटे के नाम पर पेड़ लागतै। ई ई ई गाछी, ई गाछी कथी की छियै? ई गाछी कथी की छियै? ई अथी के छै, आटा के। हँ, ले चल, ले चल, ले चल, ले चल, लोड कर। जते गोटे छियै अहाँ अपन नाम पर लगबै छियै तऽ 1 ट्री कमेंट करू। शरीफा के गाछ, शरीफा। ज्वाइन हो लाइव में। देखू कते पेड़ राखना छै। हमार पेड़ आय 1000 पेड़ लगबे के हमार अथी करना छै। 1000 पेड़। अहाँ कोई कमेंट नहीं कर रहल छै। अहाँ अपन नाम पर पेड़ लगबै लए नहीं चाहै छियै की? कम हेतै तऽ फेर लगा देतै गाछ अपने। कम हेतै तऽ हमार फेर नर्सरी से आनि कऽ लगावल जेतै। ज्वाइन करू। लोड भए गेलै, फेर हमार पेड़ लए ले एबे करबै, एहिठमा पुगबै तऽ। कते कमेंट करबै गाछी मतलब बना के पानी। कमेंट करू, जते आदमी कमेंट करू ओते गोटे लागि पेड़ लागतै, कोई दिक्कत नहीं छै। बहुते आना छै तऽ लिस्ट छै, लिस्ट में और जे बाकी छै ओहि सबके लिस्ट अनुसार से पेड़ चलि रहल छै, लागि रहल छै। 100 के बाद जे हमरा 17-18 लागि गेलैया, 118 पुगि गेलैया। और हमार अगाड़ी बढ़ि रहल छै, पेड़ लए लेलियै या और अगाड़ी में जा रहल छी, जाहिमे नीक ठाम देखबै, जाहिमे कोनो दिक्कत नहि हेतै, ओहि ठाम जाकऽ पेड़ लागतै। यूट्यूब, यूट्यूब लाइव व्हाट्सएप। देखू हमार निकलि गेल छै एहिठमा, रास्ता में निकलि गेल छै। सिटी अगाड़ी में छै, ओहि पर छै। तऽ अहाँ जते गोटे ज्वाइन होइ छै, कनिक अहाँ वॉच कर दियौ। अहाँ जल्दी से जल्दी एहिठमा से नहि करू, नहि जाउ, लाइव से बाहर नहि जाउ। जते भाई आरो एखनी बनल छै, जे 3 आदमी छै अखनी बनल छै, अहाँ कमेंट नहि कर, सब आदमी अहाँ कमेंट करू। अगाड़ी जा दे, सिटी अगाड़ी जा दे, कमेंट करू। अहाँ कमेंट करिके लाइव के शेयर कर दियौ, जकरा जकरा नाम पर पेड़ लगबै के छै। एते बड़का अखनी अभियान चलि रहल छै पेड़ लगबै के, लेकिन ओहि पेड़ लगबै वाला अभियान में अहाँ जे बाहर छै, कतौ बाहर छै, लेकिन अहाँ टाइम नहि दिअ सकि रहल छै, तऽ कम से कम अहाँ घर बैठल बैठल, कोइ बाहर छै, कोइ विदेशमे छै, कोइ बाहरे छै, कतौ भी छै, अहाँ ओहिठमा 1 ट्री के कमेंट करू आ चैनल के सब्सक्राइब कर दियौ। हमरा के चैनल जे छै सामाजिक सेवा वाला काम मात्रे करल जेतै, तऽ ओहि खातिर अहाँ जल्दी से जल्दी ज्वाइन भए कऽ, जते गोटे 4 आदमी ज्वाइन भए गेल छै, अहाँ नया आदमी जे छै चैनल के सब्सक्राइब करि कऽ अहाँ एकटा 1 ट्री के कमेंट करू। सिटी रोकि कऽ अहाँके नाम पर कोनो भी एकटा स्थलमे अहाँके नामसँ पेड़ लागतै। लेकिन अखनी पेड़के बहुत कमी होइके कारणसँ ग्लोबल वार्मिंगके चांस बहुत बढ़ि गेल छै। गर्मी बहुत भए रहल छै, कोनो जड़े होइ छै, जड़े बहुते भए जाइ छै, तऽ स्थितित्व नहि नीक नहि ठीक होइके कारणसँ अहाँ जे छै 7 आदमी छै, ओहिमे 7 आदमीसँ कोइ आदमी यानी लाइवमे कमेंट करू जे लिस्टमे छै, लिस्टके नामसँ छोड़ि कऽ, लिस्टके नामसँ छोड़ि कऽ तकर बाद हमरा फेरसँ अहाँके पेड़ लागतै। अखनी जे इंस्टेंट कमेंट करि रहल छै, जेनाकि चंदन के लागलै, लीला मेहता के नामसँ लागलै, जतेक गोटे लाइवमे आबि कमेंट करने रहियै सबके नामसँ लागलै। और नामके भाई जे कमेंट नहि करना छै, ओहिठमा जाहिठमा हमरा रुकबै ओहिठमा पेड़ लगाबै कथीके, तऽ ओ पेड़ लागतै लिस्टके आधारमे, जे हमरा पहिने वीडियो सब आयल छै चैनल पर, यूट्यूबके चैनल पर, फेसबुकके चैनल पर आयल छै, तऽ अहाँ आरके ओहिठामसँ हमरा आरू नाम जे लेना छै, 1 ट्री जे कमेंट करना, जकरा जकरा इच्छा रहै अपन अपन नामके पेड़ लगबैके। फर्स्ट पेड़ जे हमरा आरके लागलै अखनी, फर्स्ट पेड़ जे लागलै तऽ ओ वड़ा अध्यक्ष द्वारा लागल रहै। हमरा आरके गाँवपालिकाके वड़ा अध्यक्ष, घोघरा वड़ा नंबर 3 के वड़ा अध्यक्ष द्वारा लागलै पेड़। 4:45 बजे हमरा पेड़ लगा रहल छै, लगभग लगभग 7:30 भए गेलैया, 4:45 बजे से अखनी तक ज्वाइन छियै। देख लियौ सीट पर अपने के पेड़ छै, जा रहल छै। एहिना लाइक करैत रहू, लाइक जे करि रहल छै कमेंट के बहुत खुशी लागि रहल छै, लाइक करैत रहू। 10 आदमी देख रहल छै लाइव में। अहाँ आर एकटा काम करू, अहाँ आर कमेंट में लाइव कमेंट करू, लाइव में अहाँ आर 1 ट्री के कमेंट करू, 1 ट्री जकरा जकरा अपन नाम पे पेड़ लगबै छै, One tree comment. Save environment greener together. Earth के ग्रीन रखे। 4 आदमी देख रहल छै, जते आदमी आर कमेंट करे किया लगबे किया अंडर रेट सिमसम जे अहाँ लगातार अहाँ बनल छै, हमरा खुशी लागलै अहाँके देशभक्ति देख, देश पे अहाँ जे धरती के लागी जे अहाँ एते सोचि रहल छियै, पेड़ लगबै मे हमरा आर जे साथ दए रहल छियै, तऽ अहाँके लागि हम धन्यवाद करै छी। आदमी बनल छै लाइव में, अहाँ लाइव के शेयर कर दियौ, लाइव के शेयर करू। पुगि गेलियै राम जानकी मंदिर एहिठमा, एहिठमा अहाँके पेड़ लागतै, जे अहाँ कमेंट करबै लाइव में कमेंट करबै सबके लागि घर लग चलि एलियै। नहि राख लगा साइड। राम जानकी मंदिर लग चलि एलियै, जे लाइव में आयल छै ओकरा नाम पर अहाँके पेड़ लागतै। ले रे वीडियो कर ना, कैल तू छोड़ देली, उ छोड़ दे ना, उ रोशन तू मात्र देख लाइव ल आबै छै कि नहि आबै ल। तऽ ठीक छै। हँ, हमरा आरो अखनी बोकरा नरसिंह वड़ा नंबर 3 के ठाम पर पुगि गेलियै या एहिठमा पुगि कऽ हमरा आरो लाइव देखाइए रहल छियै। तऽ एहिठमा आबि कऽ हमरा पेड़ लगाबै, एहिठमा एहिठमा नीक ठाम जे छै एहिठमा हमरा पंडीजी सँ पूछि कऽ कोइठमा गाछी लगा देतै, गाछी कोइठमा लगा दियै, गाछी कोइठमा गाछी लगा दियै, बढ़िआँ गाछी, बहुते चीजके गाछी छै, अमलाके छै, तकर बाद सब चीजके गाछी छै। तऽ अहाँ कोइठमा चाहै छै सखुआके छै तऽ चाहै छै कोइठमा लगा देल तऽ ओहिठमा लगा देबै, तऽ हमरा आर अगाड़ी निकलबै, ओहिठमा मंदिर आरमे लागि गेलै। हँ, ई वाल के कात कात कहलकै लगबै लए, तऽ अहाँ वाल के कात कात लए के कोदारि लए के जल्दी लए के रेडी कर। लाइव में जते आदमी बनल छै अहाँ सब हमारे ग्रुप रेडी छै, ग्रुप आबि कऽ अहाँ पेड़ लगा रहल छियै। तऽ 119 नंबर पर मित्र नाम पर लागतै, तकर बाद पंकज कुमार के नाम पर, तकर बाद चंदन मेहता के नाम पर, एम डी अजुल खान धन्यवाद करै छी अहूँके, तकर बाद मनोज मेहता के नामसँ, और अर्जुन के गा, विनोद कुमार मेहता, शर्मा महेश के गा, ई सब गोटा के नामसँ अहाँके पेड़ लागतै एखनी। चलि हटा हटा के दिया, वाल से कनी हटा हटा के पेड़ दिया। अहाँके चलि एलियै, अहाँ आर कोइ कमेंट करू ऑनलाइन लाइवमे जे छै, लाइवमे अहाँ कमेंट करबै तऽ लाइवमे अहाँके एकटा जे अथी छै तऽ ओ तुरन्ते के तुरन्ते पेड़ लागतै। तऽ ई पेड़ हमरा टाइम बहुते कम छै, तऽ ई पेड़ अगाड़ी लगा पंकज, जल्दी काम कर, ई पेड़ लगा तू मिथिलेश पंडित के नाम पर, पेड़ लग गया मिथिलेश पंडित के नाम पर, ओ भए गेलै ओकरा मिथिलेश पंडित के नाम पर तऽ खुनि लेलियै। तकर बाद एहिठमा भए गेल छै अहाँके पंकज कुमार के, चंदन मेहता, एम डी अजुल खान, मनोज मेहता, अर्जुन, विनोद कुमार मेहता, शर्मा महेश, एते गोटा के एहिठमा लागतै। कमेंट करू। ठीक छै, ठीक छै। लाइव में जे छै अहाँ कमेंट कर सकै छियै। मिथिलेश पंडित। मिथिलेश पंडित, हाँ। ई पेड़ मिथिलेश पंडित के नाम। तो ओ पेड़ जे लगा लेलकै ओ मिथिलेश पंडित के नाम से लगा देलकै या। बहुत कम आदमी वॉच कर रहल छै, तऽ हमरा आरके शेयर नहि कर रहल छै लाइव के, लाइव के शेयर करू, जे हमरा आरके दुख लागि रहल छै, मतलब बहुत कम वॉच कर रहल छै। जल्दी से जल्दी ज्वाइन भए जाउ। ई लागि रहल यऽ ई मंदिर के प्रांगण में पेड़। आब मिथिलेश पंडित, पंकज कुमार, पंकज कुमार के नाम। 5 आदमी गेल छियै तऽ अखनी पंकज भेल चंदन मेहता के नामसँ। चंदन मेहता के नाम से। ओतऽ जे जे अहीं मानै छियै जे देखतै नहि तऽ ओकरा खातिर हमार जे वीडियो मिल गेलै के चंद गेलै M D Azul Khan, M D Azul Khan के नामसँ। पेड़ लागि रहल छै, देखू एहिठमा काम चलि रहल छै लगातार, एहिठमा चलि रहल छै काम, एहिठमा ई ज्वाइन भए गेल छै। सब भाय आर लगभग ओ सब दूटा खुनि रहल छै, जल्दी जल्दी बना रहल छै। एम डी अजुल खान के नामसँ, हँ एम डी अजुल खान के नामसँ लगा। ई पेड़ एम डी अजुल खान के नाम से। तऽ जे आदमी ज्वाइन भेलियै लाइवके शेयर करि दियौ, जे आदमी वॉच करि रहल छियै लाइवके शेयर करि दियौ, लाइवके शेयर करू। जते आदमी ज्वाइन भेल छै अहाँ आर अखनी मन्दिरके प्रांगणमे पेड़ लागि रहल छै, अहाँ आर कमेंट करू, जल्दी से जल्दी कमेंट करू। वन ट्री के अखनी अहाँ आरके इंस्टेंट मौका छै अपना नाम पर पेड़ लगबैके, धर्म कमबैके। तऽ एम डी अजुल के नामसँ एना भए गेलै पेड़। तकर बाद मनोज मेहता के नामसँ, मनोज मेहता के नामसँ पेड़ लगा, मनोज मेहता के नामसँ पेड़ लागि रहल छै। तऽ लोग आर की करैत रहै तऽ सबसँ बड़का छै लोग आर देखबै छै जे वीडियोमे जे ट्री लगा रहल छै, 1000 2000 ट्री लगबै छै, लेकिन ओ लगबै छै कि नहि लगबै छै से था नहि रहै। तऽ हमरा आर लेकिन पेड़ आनिकऽ अहाँके लाइवमे देखा रहल छै जे अहाँके इंस्टा लाइवमे अहाँ आरके ई पेड़ लागल रहतै, अहाँ आर कहियोसँ कहियो वॉच कर सकै छियै, एकरा धर्म कमबा सकै छियै। मनोज मेहता अर्जुनके नामसँ, अर्जुन, हँ ई पेड़ अर्जुन के नाम से। अर्जुन। जे आदमी सब कमेंट करने रहे वीडियो आर में, हमरा पहिलुका वीडियो आर में वन ट्री के का, तो वही सबके नाम से पेड़ लागि रहल छै। जे कमेंट में तऽ वीडियो में ज्वाइन भेल छै, जे ज्वाइन भेल छै ओकरा नाम से जे छै तऽ ओ अहाँ कमेंटे करऽ पड़तै। एहिठमा कमेंट करे चैनल विनोद कुमार मेहता के नाम से, विनोद कुमार मेहता। ई पेड़ विनोद कुमार मेहता के नाम से। तऽ विनोद कुमार मेहता के नाम से पेड़ लागि गेलैया। तऽ अगाड़ी हम आर जा रहल छी आब शर्मा महेश के नाम से, शर्मा महेश के नाम से भी पेड़ लागतै। भैया छै ओहि टोल के भैया रहियै, शर्मा महेश के नाम से ओ पेड़ लागे वाला छै। और अहाँ देख रहल 25 126 नंबर में शर्मा महेश के नाम से। ई पेड़ शर्मा महेश के नाम से। अहाँ जे लाइव में छियै, लाइव में भेला आदमी कमेंट करू, कमेंट करू, ओहिठमा कमेंट करे वाला ऑप्शन छै, अहाँ आरके नहि देखा जायत तऽ देखू कमेंट करे वाला ऑप्शन छै, कमेंट करू ओहिठमा। आ तकर बाद हमार आब लिस्ट के एकटा पलटा लेली, लिस्ट देखै छियै अखनियो बहुते नमहर छै, हमरा टाइम बहुत कम छै, तऽ टाइम 7:30 भए गेलै, लगभग लगभग 5 बजे पेड़ लगबैत लगबैत भए गेलै। लाइव हमरा आरके पोस्ट भए जेतै कनी कालके बाद। रोशन मेहता, ई पेड़ रोशन मेहता के नाम, रोशन मेहता के नाम चलि गेल 27 127 के रोशन मेहता, 100 पेड़ लागि गेल है 127, तऽ रोशन मेहता के नामसँ। रोशन मेहता के नाम से पेड़ लागि रहल छै। तऽ पंकज भाई खुनि रहल छै ई समय की कर रहल छै, तऽ एहिठमा पेड़ लगा रहल छै। एकटा भाई शूट कर रहल छै, जकर जे नहि छै लाइव में कोनो कारणवश तऽ ओ सब ज्वाइन नहि भेल छै, ओहि सबके वीडियो यूट्यूबे पब्लिश हेतै। अहाँ चैनल के सब्सक्राइब करके राखू, हमार सामाजिक काम सब करैत रहै छियै। तकर बाद अहाँके आयल यऽ आयुष कुमार खान के अहाँके ओतहे लागि गेल छै, टिक मारल छै। तऽ अजय यादव, अजय यादव के नाम से। ई पेड़ अजय, ई पेड़ अजय यादव के नाम से। अजय में यादव के नाम से पेड़ लागि गेल यऽ। तकर बाद 130 नंबर में आयल पवन मलाकार, पवन मलाकार के नाम से अहाँके पेड़ लागि जेतै। पवन मलाकार लाइव में अहाँ कमेंट नहि करि रहल छी, लाइव में अहाँ कमेंट कर सकै छियै, कमेंट करू। 5 पवन मलाकार, पवन मलाकार के नाम से पेड़ लागि रहल छै, पेड़ लए के आबि रहल छै। ई पेड़ पवन मलाकार के नाम से। अहाँ जे ज्वाइन कर रहल छी लाइव, लाइव में जे ज्वाइन भेलियै 2 आदमी और अखनी अहाँ आर कमेंट कर सकै छियै वन ट्री के का, अहाँ आर ज्वाइन हो सकै छियै। एक टाइम में अमला के पेड़ लागि रहल छै, अमला के पेड़ लागि रहल छै। अमला के पेड़ केकरा नाम पर लगबै लए चाहै छै अहाँ इंस्टेंट कमेंट करू, लाइव के शेयर करू, लाइव के शेयर करू। देखू कते लोग काम कर रहल छै। दीपेंद्र शाह, दीपेंद्र शाह के नाम से पेड़ लागते। ई पेड़ दीपेंद्र शाह के नाम से। गाछी लागे नहीं जिया कोई आओर आनबै तब देबौ, ओतऽ राखल छै। जकरा पेड़ चाही हमरा आर आनि के देबै, नाम कहि कऽ, अगर अगर नाम कहि कऽ दए देबै। जकरा जकरा पेड़ चाही, अहाँ आरके कोइ ओहिठमासँ आबै छै गामके कोइ आदमी मांगतै पेड़ लगबै खातिर अपन कोइ ओहिठाम कतहु भी धरतीपर पेड़े लागतै, तऽ ओहि खातिर हमरा आर जे छै ओतऽ शूट करि रहल छै वीडियो। हँ, दीपेंद्र साहब भए गेल, सूरज मंडलके नामसँ 132 नंबर सूरज मंडलके नामसँ जे लाइवमे ज्वाइन छियै ओ जल्दीसँ जल्दी कमेंट करू। ई पेड़ सूरज मंडल के नाम से। तऽ सूरज मंडल के नाम से पेड़ लागि गेलै। तकर बाद रुपेश मेहता के नाम यऽ, रुपेश मेहता, रुपेश मेहता के नाम से छै। अहाँ जे वॉच करि रहल छी, लाइव लाइव वॉच करि रहल छी, तऽ अहाँ वन ट्री के कमेंट करू, वन ट्री के कमेंट करू जल्दी से जल्दी। रुपेश मेहता। रुपेश मेहता। ई पेड़ रुपेश मेहता के नाम से पेड़ लगा रहल छै, पेड़ नहि लगायल छै के बात नहि छै, पेड़ बहुत लागि गेलै या टाइमो बहुते भए गेलै। लाइक करू, लाइक करू, चैनल वीडियो के लाइक कर दियौ, शेयर कर दियौ, वीडियो के लाइक करू, शेयर करू। जे आदमी ज्वाइन भए रहल छै नया आदमी, वन ट्री के कमेंट करू, अहाँके नाम पर पेड़ लगतै। कमेंट कर दियौ, इंस्टेंट कमेंट करू। जे लाइक कर रहल छै हमरा वीडियो के, लाइक कर रहल छै, हमरा खुशी लागि रहल छै अहाँ लाइक कर रहल छै वीडियो के, वीडियो के लाइक कर रहल छै। अहाँ कमेंटो करू, लाइको करै छियै, कमेंटो करू। एकर नाम से रुपेश मेहता के। क्रिस देव आयल यऽ अहाँके। सबसँ पहिने अहाँ क्रिस देव के नाम से पेड़ लगाउ। क्रिस देव, कृष्णा देव, सॉरी सॉरी सॉरी, कृष्णा देव जे हमारे वन ट्री के कमेंट कर लगे या कृष्णा देव, कृष्णा देव के नाम से पेड़ लगाओ। ई पेड़ कृष्णदेव मेहता के नाम से। कृष्ण देव मात्र नाम छै। ई पेड़ कृष्णदेव के नाम से। तऽ अहाँ जे कृष्ण देव जे वन ट्री के कमेंट करलिए, ई पेड़ अहाँके लागल यऽ भोखरा नरसिंह गौपालिका 3 के राम जानकी मंदिर के प्रांगण में। तऽ अहाँ जे कमेंट करलिए यऽ, तकर बाद ई अहाँके एहिठमा हमरा आरू पेड़ लगा लिए यऽ। तऽ धन्यवाद करै छी, अहाँ हमारे चैनल के सब्सक्राइबो कर दियौ आ लाइव के शेयर कर दियौ। जे आदमी लगा सकै छै, हमार बहुते आदमी एतऽ ज्वाइन भए गेल छै। अहाँ लाइक कर लिए, ओकर हमरा धन्यवाद लागलै। आ तकर बाद वन ट्री के अहाँ कमेंट कर लिए, अहाँके लागि पेड़ लागलै यऽ, तऽ हम बहुत स्पेशल पेड़ लागलै अहाँके नामसँ, ओ अमलाके पेड़ लागलै यऽ। देखू, अमलाके पेड़ लागल छै, कृष्णदेव, कृष्णदेव के नामसँ ई पेड़ लागलै यऽ। तऽ अगाड़ीमे जे ज्वाइन हेबै, तकर बाद Nitesh fell down with one tree, Nitesh, Nitesh, Nitesh कहि रहल छै एकटा हमार नाम पर पेड़ लगबै लए। नितेश, नितेश, नितेश के नाम से पेड़ लगाओ। ई पेड़ नितेश के नाम से। तऽ नितेश के नाम से ई पेड़ लागि रहल यऽ। अहाँ देखलियै, अहाँ कमेंट करलियै, अहाँके इंस्टेंट पेड़ मिल गेलै। नितेश के नाम से ई पेड़ लागि रहल छै। तकर बाद हमरा आर अगाड़ी बढ़ि रहल छी। यादव जयकृष 34, 134 नंबर पर जे यादव जयकृष लिस्टो में छै, हमरा लिस्टो आधार में छै, जे हमार कमेंट कर रहल छै लाइव में, तऽ ओकरा हमरा इंस्टेंट पेड़ लगा दए रहल छी। आ तकर बाद अहाँ लाइव में देखिए रहल छियै। तकर बाद हमार चलि एलियै अखनी यादव जयकृष के नाम से, यादव जयकृष के नाम से ओ पेड़ लागि गेल। ई पेड़ यादव जयकृष के नाम से। यादव जयकृष के नाम से ओ पेड़ लागि रहल है, यादव जयकृष के नाम से। तकर बाद रामचंद्र मेहता, रामचंद्र मेहता के नाम से पेड़ लागि रहल छै। रामचंद्र मेहता के नाम से पेड़ लागि रहल छै, रामचंद्र मेहता के नाम से। आर लाइव में बनल रहो, कमेंट कर लिए, वॉच करू, वीडियो वॉच करे जाओ। सामाजिक काम छै, अहाँ कनिकाल बनल रहबै तऽ हमरा खुशी लगतै, एहिना हमरा हौसला बनल रहतै। तऽ जे भी नया आदमी ज्वाइन भए रहल छै, अहाँ वन ट्री कहू। अखनी अहाँके वन ट्री कमेंट कलकै क्रिस देव, ओकर नाम पर पेड़ लागलै। लीलम मेहता के नाम पर पेड़ लागलै यऽ, इंस्टेंट जे पेड़ लागलै यऽ ओहि सबके नाम पर चंदन मेहता के, सुरेश मेहता के नाम से पेड़ लागलै यऽ, जे कि कमेंट करने रहियै लाइव में। तकर बाद रामचंद्र मेहता के बाद दीपेश मंडल के नाम से। ई पेड़ रामचंद्र मेहता के नाम से। तोरा आर नहि आबै छै ने, तऽ फेर लाइव में देखा रहल छै ने, काम करू तऽ ओ ले ने। 6 आदमी जे अखनी ज्वाइन भेलियै, लगभग ठेके 6 आदमी ज्वाइन भेलियै। हमरा ग्रुप काम देखू कते आदमी काम कर रहल छै, जते युवा सब छै सब ज्वाइन भए कऽ अहाँ जते 6 आदमी छै चैनल के जल्दी से जल्दी लाइक करू। सुरेश मेहता अहाँके नाम से पेड़ लागि गेल छै सर, धन्यवाद अहाँके, अहाँ बहुते कमेंट करलियै, ज्वाइन भेलियै, अहाँके नाम से पेड़ लागल छै राम जानकी फुलचौक के मंदिर पर, राम जानकी मंदिर पर फुलचौक पर लागल छै अहाँके पेड़, तऽ अहाँके नाम से पेड़ लागल यऽ। तऽ अहाँ एकटा एहिना ज्वाइन भेल रहू, हमरा के काम देखैत रहू। तकर बाद दीपेश मंडल के नाम, मंडल के नाम से। दीपेश मंडल के नाम से पेड़ लागि गेलै। दीपेश मंडल से, दीपेश मंडल के नाम पर पेड़ लागि गेलै। तकर बाद हमार आब अगाड़ी बढ़ेबै लिस्ट अनुसार से विनोद राम के नाम से। विनोद राम जे अहाँ इंस्टेंट पेड़ लगबै लए चाहै छी, हमरा आरके कमेंट करब, कमेंट करब। सुरेश मेहता हाई कर रहल छै। Neelam Mehta 1 tree for me, Neelam Mehta के नाम पर पेड़ लागलै यऽ। विनोद नाम के नाम लगा ली, विनोद राम के नाम से पेड़ लागलै यऽ उ। सुरेश मेहता अहाँके धन्यवाद करै छी, अहाँके नाम पर 1 ट्री के पेड़ कहलियै, अहाँके नाम से पेड़ लागि गेल छै। और अहाँके और नाम से पेड़ लगबै लए चाहै छियै तऽ अहाँ नाम लिख कऽ कमेंट करू, ओकरा नाम से पेड़ लगा देबै। विनोद नाम, अशोक कुमार। ई पेड़ अशोक कुमार के नाम से। लाइव में ज्वाइन रहू, लाइव में से नहीं जाओ, अहाँ लाइव में बनल रहू, लाइव में बनल रहू, लाइव के शेयर करू। और 50 आदमी पुगाओ लाइव में, 50 आदमी। नितेश पंडित, नितेश पंडित लिस्ट अनुसार नितेश पंडित के नाम से, नितेश पंडित। ई पेड़ नितेश पंडित के नाम से। कनी कैस के दम ले आके बोल। ई पेड़ नितेश पंडित के नाम से। नितेश पंडित के नाम से लागि गेलै पेड़। तकर बाद सुमन यादव के नाम से लागते, वीरेंद्र शाह के नाम से लागते, कृष्ण देव मेहता के नाम से लागते, मिस्टर रोशन कुशवाहा के नाम से, दीप नारायण यादव के, अमित तेजपेरिया, सुरेश यादव, शंभू यादव, दीपक यादव, दीपेन मेहता, दिनेश तेनवार, महेश यादव, इस सब के नाम से पेड़ लागते। तो जते गोटा अहाँ ज्वाइन भेलियै, अहाँ ज्वाइन भेलियै, 1 नंबर पर अहाँ सुरेश मेहता, अहाँ लाइव के बात जे करलियै तऽ अहाँ 1 नंबर पर छियै अखनी, अहाँके धन्यवाद। टॉप फैन में अहाँ 1 नंबर पर एलियै सुरेश मेहता, धन्यवाद करै छी अहाँके। अखनी अहाँ बहुत क्लास ज्वाइन भए कऽ अहाँ 1 नंबर पर पुगि गेलियै, तऽ अहाँ बनल रहू, कमेंट करैत रहू, अहाँ एना लाइव में बनल रहू। जते आदमी अहाँ वॉच कर रहल छी 1 ट्री कमेंट करू, जकर नाम पर पेड़ नहि लागल छै, नंबर पर पेड़ लागतै। तकर बाद कते ककर नाम पे एलै लास्ट में कर लागलै सुमन यादव के नाम से, 41 नंबर सुमन यादव के नाम से। हाँ? ये लो। बुची, बुची गई। ब्लेड नहीं आते घर में, ब्लेड है तो ब्लेड नहीं आते तो। जो पापा से हमारे ब्लेड मांगिए। रोक रोक लास्ट में खाली के दो। नाम बोल दे पता नहीं रहा है। कुछ नहीं आते। वीडियो में लाइन में। पहले ही कॉमर्स बहुते वीडियो बना कोते हर के सब को घाला पर ले ना। नाम खाली बोले टमाटर खाली नाम कथी नाम कहला था? सुमन यादव। ई पेड़ सुमन यादव के नाम से। अहाँ जे सुरेश मेहता अहाँ बहुते क्लास बनल छै, अहाँ दोसर ककरो नाम से पेड़ लगबै लए चाहै छियै तऽ अहाँ मैसेज कऽ सकै छियै। दोसर ककरो नाम से पेड़ लगबै लए चाहै छियै तऽ मैसेज कऽ सकै छियै। एहिठमा से हमरा जायब सलेश मंदिर, सलेश मंदिर में जाके पेड़ लागल जेतै। तकर बाद वीरेंद्र शाह, वीरेंद्र शाह के नाम पर वो पेड़ जला कमेंट कर करना, वीडियो बनाना। ई पेड़ जे लागि रहल ये वीरेंद्र शाह के नाम से लागि रहल ये, वीरेंद्र शाह के नाम से। छोड़ दे, हम ये बोल दो, तू लगा। वीरेंद्र शाह के नाम से पेड़ लागि रहल छै। तकर बाद कृष्णदेव मेहता, रह दे ना, नहीं करते ले। कृष्णदेव मेहता बटम कोनो चापै छी। चल दो कौन से ई पेड़ कृष्णदेव मेहता के नाम से। ले कृष्णदेव मेहता लिस्ट अनुसार से कृष्णदेव मेहता के नाम से लागि गेलै पेड़। रोशन कुशवाहा के नाम से पेड़ लागले रहे वैसे सगुलका देव, तो ओकरा अहाँ अखनी में स्किप कर रहल छियै। तकर बाद दीप नारायण यादव, दीप नारायण यादव के नाम से पेड़ लागते। अहाँ जे कमेंट लाइव में ज्वाइन भए रहल छै, अहाँ अपन नाम पर पेड़ लगबै लए चाहै छियै तऽ मंदिर में पेड़ लागि रहल छै, अहाँ 1 ट्री कमेंट करू। दीप नारायण यादव, ई पेड़ दीप नारायण यादव के नाम से। ई पेड़ दीप नारायण यादव के नाम से। सुन रोशन। नहीं वैसे नहीं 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 छोड़ दे उतना। तकर बाद दीपनारायण के भए गेलै तऽ अमित तेजपेरिया, अमित तेजपेरिया के नाम से लिस्ट अनुसार से, अमित तेजपेरिया के नाम से लिस्ट अनुसार से पेड़ लगते। ओहि ऊपर में लगा, मात्र ऊपर में। अमित अमित तेजपेरिया। तेजप्रिया है। हाँ, तेजप्रिया। लाइव में चलि रहल छै तऽ। पेड़ अमित तेजप्रिया के नाम से। ऊपर मोबाइल में लगा देखो ऐसे। ककर नाम छियै? अमित तेजप्रिया के नाम से। हमिए बोलि दै छलियै, हमरा नहि बोल थोड़ा। लिए तावा। शौकीन। बिसरि गेलियै नम्बर नाम से। सुरेश यादव, 47 नंबर, 147 नंबर पर सुरेश यादव के नाम से पेड़ लागि रहल छै। सुरेश यादव। जान लू। अब ब्लेड दे ओकरा। सुरेश यादव के नाम से। सबको पेड़ लगबो, वातावरण के स्वस्थ करो। ग्लोबल वार्मिंग बढ़ रहल छै। तऽ राम जानकी मंदिर में लगभग लगभग पेड़ लगल भए गेलै। तऽ एहिठमा से हमरा अगाड़ी बढ़बै जेबै ओतऽ सलेश मंदिर, सलेश मंदिर में जाकऽ पेड़ लगबल जेतै। तऽ अहाँ जे अपन नाम पर तीन गोटे ज्वाइन भेल छियै, तऽ अहाँ अपन नाम पर लगबै पेड़ लगबै लए चाहै छियै तऽ अहाँ कमेंट करू वन ट्री के। कौन लकोट दादा? फूल गाछी छै ओतऽ दूटा लेतै। नहीं काट देबो, काट ब्लेड थोड़ा। हां भाई से काम काम पूरा पानी। मंदिर में फूल के गाछी लागि रहल यऽ, फूल के गाछी लागि रहल छै मंदिर में। तऽ अहाँ आर जे लाइव में ज्वाइन छियै या लाइव के शेयर करै छियै, लाइव के शेयर करके अहाँ आर कमेंट करू। नाम बोला जल्दी। शंभू यादव। ई पेड़ शंभू यादव के नाम से। शंभू यादव के नाम से ई पेड़ लागि रहल यऽ। अहाँ देखलियै, शंभू यादव अहाँके नाम से ई पेड़ लागलै यऽ। तकर बाद अहाँ कमेंट में कोइ ज्वाइन छियै तऽ अहाँ आर कमेंट करू। सुरेश मेहता, अहाँ ज्वाइन रहियै, अहाँ कतौ छियै तऽ फेरसँ ज्वाइन करि कऽ अहाँ ककरो नाम पर पेड़ लगबै लए चाहै छियै तऽ फेरसँ अहाँ कमेंट करू। दीपक यादव। दीपक यादव, ई पेड़ भेल दीपक यादव के नाम से। दीपक यादव के नाम से पेड़ लागि गेलै। तकर बाद दीपेन मेहता, दनिश तेनवार, तकर बाद महेश यादव। ई एक दाग लिस्ट हमरा कंप्लीट करके एहिठाम से निकलबै बाहर, अगाड़ी निकलबै। तऽ अहाँ जते गोटे छै लाइव में आबि कऽ अहाँ ज्वाइन भए कऽ कमेंट ज्वाइन करि कऽ अहाँ देख सकै छियै। तऽ हमरा अगाड़ी बढ़बै। तऽ आब जे पेड़ लागि रहल छै ओ लागि रहल छै दीपेन मेहता के नाम से। सूरज। सूरज निन्या जाइ छी। दीपेन मेहता के नाम से। ई पेड़ दीपेन मेहता के नाम से। ई पेड़ दीपेन मेहता के नाम से। अहाँ जो ये सब पहिले जे हमरा आर गाछी लगाने रहियै, देखू गाछी लागि गेल छै। लताम के गाछी देखू कते नीक लागि गेलै। लाइव में देखा रहल छै अहाँ सबके। ये सब पहिले के जे वीडियो में जे हमरा सब गाछी लगाने रहियै, वएह गाछी छियै। तो छै एतऽ आबू एकटा और देखा। शूट कर ना, करते रह ना। तो कहीं टेंशन लेबा, एक्सेस नहीं फूले, वीडियो क्लिपो में रहते ना। तो बोल ना। आबू आबू, अहाँ सबके देखा दै छियै। तो देखू ई गाछी देखू। ये सब पहिले के वीडियो में जे लगाने रहियै हमरा लताम गाछी, ई ओहि समय में लताम गाछी मात्र रहे हमरा सबके, ताहि खातिर लताम गाछी मात्र लगा लियै। ओहो गाछी लागि गेलै। देखू, अहाँ सबके देखा दै छियै, स्टैंड देखा दै छियै अहाँ सबके। गाछी देखू, हमरा सबके बढ़े लागलै। ओहो गाछी जे अखनी लगा लियै, ओहो गाछी कुछ दिन के बाद फेर हमरा पानि सानि देते जेबै, लगाते जेबै। अगर अगाड़ी बढ़ते जेतै, अहाँ सबके वीडियो के माध्यम से देखाते जेबै। जते कोई के नाम से गाछी लगा लियै, सबको एहने देखैत रहू, वीडियो में बनल रहू। धन्यवाद, अगाड़ी देखते जाउ। ले पकड़, आई ले तो। हमला चेरा। हाँ, हमला। पहले बैग ले, हम आए छो गाड़ी। आप ई घर में आ गेलै पूरी। पकड़। नहि कहलकै ओना काम करबै, ओहिमे काम करबै। ला हम अगाडि लिस्ट आबि बोलै छी, कमेंट तो करू कहिया। हाँ, डेनिस तेनवार, डेनिस तेनवार के नाम से आप पेड़ लागते है, उनका पेड़ जे लागि रहल छै ई डेनिस तेनवार के नाम से लगा रहल छै। दुर्गानंद भाई हमार के लगा रहल छै डेनिस तेनवार के नाम से। ई पेड़ डेनिस तेनवार के नाम से। डेनिस तेनवार के नाम से उ पेड़ लागलै या। तकर बाद हमारा महेश यादव के नाम से ई पेड़ लगा के ओहिठमा हम निकलबै। तकर बाद सलेश मंदिर ओना अगाड़ी के मंदिर जेबै, ओहिठमा आर जे कोई कहै चाहै छै तऽ लाइव मे आर कोई छै तऽ कमेंट कर सकै छै। डेनिस तेनवार के नाम से ई पेड़ लागलै। और लगाबऽ ना। महेश यादव के नाम से पेड़ लगा के ओहिठमा से निकलो, हमारा अगाड़ी निकलबै। गाछी लागिया रोशन एकटा। एहिसँ पहिने जे पेड़ लगायल छै, ई पेड़ देखू कते नीक लागि गेल छै, ग्रो भए गेलै। ई पेड़ एहिना ग्रो करि रहल छै, सिर बहुत मजबूती से लागल छै। तऽ एहिना हमरा आरके पेड़ लगबैत जेबै, अहाँ बढ़ैत जेबै तऽ अहाँके देखबैतो जेबै। मौसम मोबाइल निकाल दीप का एक चार्ज में से छोड़ा दे, छोड़ा दे, चार्ज में से छोड़ा दे। हाँ ए हेते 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 वएह सोच से लगा देबै। बाबाजी हमरा सबके बता रहल छै एहि साइड से गाछी लगबै लए। मोटर चलबै छै, एप लगा। एप लगा। हाँ अमला तऽ लगा ने, ठीक रहतै। नहि उ उखड़ जेतै, पानि चलाबै छै बहुत एहिसँ। एक एहिमे लगा ने, मात्र एहिमे से निकलि जेबै। महेश यादव के नाम से। निकाल ली मौसम, ओए महेश मौसम यादव के नाम से मोबाइल निकाल ली। ला ना ब्लेड लग गया रे। एंगल चेंज कर दो ना। महेश यादव के नाम से पेड़ लागि रहल यऽ। ई पेड़ महेश यादव के नाम से। दू हाथ उठा लेबै। निकाल ने मोबाइल, मोबाइल धीप के भए गेल तऽ नेट स्लो भए गेल हेतै। चार्ज में से छोड़ा दे ने खाली, तोरो मोबाइल छोड़ा दै छै। माइक माइक लगा देबै। चलो नहीं नहीं ठीक है। फड़वा फड़वा नहि, हमरा सब कतरि बोलै छै। गाड़ी बढ़ि रहल छै, जा रहल छै गाड़ी। आब गाड़ी मे हमरा गाड़ी के पेपर मे ठीक छै, चलै छै तऽ चलि रहल छै, कनेक्ट छै। लेकिन तोर नाम कहि दै छियै, दए कऽ दए दै छै ने। भाग भाग, गाड़ी बढ़ा, गाड़ी बढ़ा, गाड़ी बढ़ा। हाँ स्टार्ट भए गेलै या। नीचा में रहो।